हमर देखै छियै काज उखाड़ि एक के। नंबर धान रोपै छियै बुझलियै तऽ रोपै छियै हाँ। ने तऽ घास नहि रोपै घास हटा कऽ हाँ आ खाली साँझ मे हमरा आरके बोनि राखब हाँ हाँ पाँच अहाँके मिलबे करत हाँ राय भाई हाँ हाँ एगो और गीत गाबऽ ने हो फटाफट रुक न स्थिरे से फटाफट क्या कट्ठा धीरे ढोराय बौआ ने होय रे ने होय रे कारो पाई बहिना हाँ गिरमल हरी धान गे वाह वाह नी होय रे नी होय रे कारो रोपई पाई बहिना। बहिना आहा गिरमल हरी धान गे आहा। गिरहतवा बैठल छै बहिना अरे बैठ आर पर पान गे आइ सुनू गिरहतवा लगबै छै बहिना बैठ आर पर पान गे यौ गिरहतना नहि छै गिरहतनी छै गिरहतनी ओहे हाँ, भेलै देखलहुँ। गिरहतवा गिरहतनी एके भेलै एके भेलै ना पान खाके तऽ हमरा आदत छै शुरुएसँ हाँ आब जे है मालकिनी गीत नहि गेबै तऽ काज मे मन केना केना लगतै लगतै गीते गैबै कि हल हल काम करबै धान रोपू जल्दी रुको फोन आबि गेलै फोन के करे आबि गेलो रे ओ देखियौ खाली घन घन आय रिंग रिंग नहि करै है देखी ने देखी ने मोगिया बुझाया साइलेंट कऽ जब देलकै नहि मोबाइल के। चलबा आबै छौ तऽ कथी लए राखि लै छै हाँ के हँ मौसा हो की भेला आय भैंसी बिया गेला तोहर हाँ एलकाल्टो डी थ्री वेटनरी सिरप तीन मुन्ना का दहक आ ढोरबा हाँ ढोरबा आ ओकरा ठोकर जे है चुपचाप रहू ना आ चुपचाप की रहबै तू हमरा एना मौसा ना। के भैंसी बियाल है आ सुन ना भैंसी हाँ के चोकर बियाल के जे है खिचड़ी बना कर जरूर दिहक आ ढोरबा की कहै छै तू मालकिन जे एना बाते फोन पर करत रहे तऽ कखन बिछी उखाड़ते रे मालकिनी की करबै सब कुछ के देखे पड़ै है हम देख रहल छौ तोहर समय घर से बन तक जे है पर परिवार नाना दादा सबके ना जे है काज है तो रे हमर धान रोपि देगा ओहिके बाद घर में जाकर जते बात करे के तो करे देखियौ मालकिनी देख नहि रहल छियै ए बिच्ची के जोर से उखाड़ै जे डान ओकर टूटि जाइ है रे ढोरबा ढोरबा हाँ अरे जल्दी कर ना रहू बोला अखन तक न उखाड़लो हौ बिया कक्का करै छियै हस्ती रह ने कोनो भात दालि के देखा कर धरफड़ा के कोनो काज नहि है रे रौद बिच्ची न के चले बचाबे रौद पड़ै है रौद चले ले ना फुरछाई जे काटवा सबेर सकाल क के चल जाब ना तऽ हमहूँ तऽ देखै छियै काजे कऽ रहलियै हन हां हां जल्दी कर अपना हाँ, हाथ ठीक से मे है घास आबि रहल यऽ ठीक से उखाड़ू रुको फोन आबि गेलै ओ केकर एलो फोन आउ ढोरबा आय के नानी हाँ प्रणाम गोर लगै छियौ ठीक छै ने आय की भेलै नाना के पेट झरै है की भेलौ नाना के रौ जे पेट झरै है तऽ ओकरा जे है ग्लूकोज दही ने घोरि घोरि कऽ हाँ ग्लूकोज जे देबी तऽ एक कत्ता पानी बहतै देह से एक कत्ता पानी चढ़तै छोड़ो जे बेर फिरतै झरत ते बेर पानी ओकरा घोरि घोरि कऽ पियाई ग्लूकोन डी रे ढोरबा हाँ सुन रे सब दिन एते खेते में तू पेट झरे भी नाना नानी पढ़ै छै ठीक है रख कखन उखाड़ही बिच्छी रे ये मलकिनी अहाँके काज भऽ जेतै ने कनम बिया उखाड़िते छै ने आ एक घंटा से फोने करैया तऽ कखन बिच्छी उखाड़ब अरे फोन आबि जाय तऽ हम की करियै तऽ नाना नानी घर में जाके पढ़ी है एतऽ बिच्छी उखाड़ जल्दी लेट भऽ रहल छै बिना मतलब के यहाँ बजै छी का आ ढोराय भैया हाँ जे अपन मलकिनी छथिन बड़ा कसाई छै यौ ए बुझियौ पीठ पर खड़ा भऽ कऽ काज कराबै है एना नहि देखलियै मालिक सब एते धान रोपलहुँ है चक्का पीढ़ी नवटोलिया पीढ़ी बुझियौ जे सिनवार सबमे धान रोपलहुँ है एहन माल मलकिनी क्यों नहि है हाँ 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 आ तुरंत जे है रोप कऽ हाँ। है ना हम्म। आ वएह वाला पसीखाना में हाँ लाली भाई वाला में हाँ। एखने जेबै दू बसाई लेबै करकरा के आ तुरंत जे है हाँ पिए लगबै थकनी उतरे रे पहिले हाँ। सब बिया उखाड़ ओहिके बाद पसीखाना में जइहे ये मालकिनी हमार तऽ करिते छी आपसो में यहाँ बात नहीं बतिया दै छियै बड़ा विधवा सब भऽ रहल है कोन गारंटी छै अगर बिया हमर छोड़ के चल जेबै पसीखाना तऽ रुकू तऽ की भेलौ अखन तक जे है मोगिया नहीं आयल हन खाना लऽ कनी कऽ। फोन करी ना कक्का हाँ बुआ तोहर खाना के अनतऽ हो हेलो रो हमर खाना ये ये घर पर तू की करै छा हैं? जहिया से बुढ़िया मरलो न ई दू घंटा से तोर रह देखै छी जे अखनी खाना लऽ कऽ आयत तखनी खाना लऽ कऽ आयत आखिर तऽ तोर कोनो पुना पता नहि देखै छियौ। आना जल्दी, पजरी में पजरी हमरा सटल है। रे ढोरबा, तोरा तऽ जे छै से खाली फोने पर लागल रहै छै, कथी पजरी पजरी सटि गेलौ तोहर? चल, तरकारी भुजा गेलै, जल्दी पानी धऽ कऽ खदका कऽ ला जल्दी। ये ओतै गे खुनीमा वाला खेत में जहाँ दूटा खून भेल रहै वएह खेती में छियौ। 5 कट्ठा तऽ रोपि देलियै हन आ 3 कट्ठवा है बचल, ओकरे बीच उखाड़ै छियै। जल्दी आ। रे ढोरबा, तू फोने पर लागल रहबी या कि बिच्ची उखाड़बी? ठीक है। देखी तो फेर देखी, फेर 1 घंटा से कथी ला बजे लगै छै मलकिनी, देखै नहि छियै? देखे तऽ छियै या या 1 घंटा फेर समय लऽ ले, 3 घंटा तोरा भऽ गेलौ मोबाइले लऽ। ये मलकिनी, अहाँके कासँ ने मतलब अछि? ये पेट में खर रहते तहन ने काम करते। बुझबे नहि करै है। हाँ। से खा के आबै गेलौ। तखन से बड़ घर से चंचल खा के केना अबिते? हमर कहानिया नैहर चलि गेलै। भिनसर के हमरा बसिया रोटी खा के आदत है, एकटा अचार, ओहि पर प्याज के कतरा खा के आदत है। राति की भेलै से ओहो रोटी छलै बचल, से कुत्ता खा गेलै। ऐ, आ भूखले आबि गेलियै भूखले खेत में। भूखले तू एले हन तऽ ओकर हम ठीका लेने छियौ, तू 130 रुपया हमरा से लेने ने रे? आँय? काज भइए रहल है ये मलकिनी, मलकिनी, रोपबै तब ने यहाँ कोनो पाइ मांगनी देबै। करै छै? अहाँके काज ने हम करै छी। तखन से हेला वाला खाली फोने पर लागल रहे। एक भोर से हम पानि में छियै, देखै नहि छियै? चल एले उखाड़ तू सब। काकी करिया सब तीनू आबि गेल। पान यौ पाहुन, हमरा जान किया लै छी? तखन गाना तखन जान किया लै छी, परान किया लै छी? जान किया लै छी, परान किया लै छी? की हल्ला करै छ? आ खाना लऽ कऽ चलि एली, लिउ ने, खा लिउ ने। आबि गेलियै, रखू रखू, आ रहली हन। अच्छा ठीक छै, तू सब खा ले, हमहूँ आबै छियौ घरसँ। आ मलकिन, ठीक है, जाउ जल्दी। लेकिन सुन। हाँ। जते देर में हम आइयो ओते देर में जल्दी तू खा कऽ तुरंत भऽ जेतै, तुरंत यहाँ खेबै यहाँ तुरंत तुरंत। सब आँटी बान्हि ले आ तकर बाद हम तुरंत आबि रहल छी। हाँ हाँ हाँ, ठीक है। ना जाती ना, खा कऽ अपन कऽ लेथिन, भूखले। रखू ना, अबै छी, रखू रखू। किए पर रखू? है ऊपर में ठंडा में खा रखै गेलौ है कि कक्का? रौदा में रखै है? चलू। 1 बाजैत हेतै ने? कखनी सही हाँ, 1 तऽ बजैत हेतै। चलो कनी काल सुस्ता लै छी। लेट भऽ जाइ छै, चल, करे पड़ै फेर छै। उखाड़ब। हाँ। चल। अली। गै, तोरा बुझबाक चाही जे मर्दवा गेल हन खटे ला, तऽ सबे सगा लऽ कऽ अयती खाना, एते लेट तू लगा देलही। हम कोनो बैठल रहै छियै? 4 बजे से उठि कऽ सब कामे काज करैत रहै छी। हाँ, ओहिना तोरा 20 गो काज रहै हौ। मर्दवा काज करे तक नाम जस नहि है आ तू करते तो नाम रहतौ। अहाँ जकाँ बात हम करै एगो छै। काम पर भर्ती नहि रहै छियै, बुझलियै? बकरी सब छै, भैंसी सब छै, अगना घर झाड़ू बटोरा सब करे पड़ै छै कि खाली हम खाना हाँ। बना ली? चुपचाप रह। कहियो ज्यादा हमरा बात के नहीं फरमा। गाछ तर हम बैसै छी। समय सकाल ला कऽ दै है काम करे वाला के। खाना अच्छा बनल हौ? खाना से बड़ नीक लगै है। अहाँके भाय तऽ पूछि देले तऽ नीक लागै, तखने से एक बार हमरा तारीफ कलियै ने कि अच्छा खाना बनबै छी। जे पहिले खा देबे कि तारीफ पहिले सुनबे हैं? तऽ कहलियै एको बेरा आ पुछबो कलियै कि तू खाना लऽ कऽ अयलह तऽ खैले हँ कि नहि खैले हँ से? खेले तू तो तऽ भिनसरे खा के आदत हौ। भिनसरे खाइके आदत है, अहाँ नहि खबै तब हमहूँ नहि खाइत रहै छी आब। ई बात हौ? हाँ। हमर ख्याल कहिया से रखे लगलही गे? काल्हे से। काल्हे से? किया, कोनो पबनी उबनी छलै? हाँ, करुआ देवी वाला पबनी नहि काल्हि से केने रहियै? करुआ देवी? हम्म। ई कोन पबनी भेलै गे? हे, उ लोग अपना पति के लिए करै छै, कोन कोन व्रत नहि करै छै, बुझलियै? हाँ। तऽ इहो पर पति के लिए करल जाइ छै। कथी कहै छै करुआ देवी, अहाँके कहि दै छी खाली, मतलब 3 मुन्ना तेल जे छै ने, हाँ, सुतत उठैत काल जे ढोरी पर डालि दै छै ओहि दिना, तऽ उहे करुआ देवी भऽ गेलै। ई कोन पबनी भेलै गे? हाँ, इहे करुआ देवी भऽ गेलै। करुआ के तेल अगर हम ढोरी पर 3 मुन्ना डालि लेबै तऽ करुए देवी न होतै? तैसे मतलब ये अहाँके तोरा के मौगी सिखा देलकौ ई बात? आँय? यो बड्ड कमजोर हम भऽ गेल छलियै, तऽ ई व्रत कलियै ने तऽ कनि देखै छियै आइ कनि नीक भऽ गेलियै 2 दिन से। ओहिमे कहाँ दिन पति खा लै छै तब खाइके रहै छै कोनो कनि। जे जे मन हौ ते ते से कर तू। तऽ हम घर अहें वाला ला नहि घर में करै छियै। रहै नहीं हो, जे मन हो पूरा से कर रहल हन तू। तऽ हम अहें ला नहि परब करै छियै कि केकरा ला करबै हम? अहाँके नीक होला हम पूजा पाठ करैत रहै छी। हाँ, जे जे मन हो ते कर। गे, एहिमे से कथी अलग छै, अलग से ले ना। हम अलग से लऽ लै छी कहाँ दिन सबके हम जूठा कहिए करै जइए। लोक कहै छै कि साँयके जूठा खाइ छै ने तऽ दुनूमे बड्ड प्रेम रहै छै। हाँ, साँयके जूठा खाइ से प्रेम बढ़ै है। तऽ एहि दुआरे हम चाहै छी कि महीके साथ खबै आब सब दिन। हमरा संगे नहि खा के तोरा, तू ने मुँह नहि ठीक से धोइ छै। के माय गे की बुझला भऽ के गेलै? बुझला? की भऽ गेलै तऽ की? ओते बड़का बड़का जानवर सब खाइ छै नादी के नादी कुट्टी खा जाइ छै कहाँ मुँह धोइ छै ऐ आ तू कथी ला मुँह लटकेने छै तोर खाना नहि एलौ घर से नहि हमर कनिया नैहर चलि गेलैया तऽ के लऽ कऽ एतै अरे रौ दुआरे बा बैसल छी तऽ तोरा बोले के ना चाही जे हमरा कनिया नैया चलि गेल है आँय केना बाजि तोर खाय के ऐ दिया ओकर रोटी हम गिने कऽ लायल छै अहाँ कहीं अहाँके कमि देतै तऽ ये तू हमरा खोला चिंता करै छ तू दी पहिले भूखा के पहिले खिया तू ई भेलै पुण्य के काज कहीं में जेतै बेचारा के नहीं है कनि बहुत पानि की दिअ ने हाथ धोइ लै छी आरो रोटी लेबै नहीं रा बहु चलि गेलै बेचारा के के बना के देतै हाँ तऽ जाइ दियौ चलि जाउ हम की इएह में करियै ने खा पी लेतै कमाइ छी हमरा ला कि अपना ला आहा, हे बड्ड हम नहि भूख जाइ छी लागल। केकरो हम अथी करी खाइ पिए में सब करी साँझ में जे है खेसारी के दालि के फुला के आ ओकरा पीस के कचरी बनै है प्रति हमहूँ खा लै छी रातिमे कथी बनायब गे उधर देखी कथी ला कोने है बुढ़वा की भेलै काका ओ अहिया किया हम कानै कहै छ छी कि अहाँ घरे आके खा ली खेल पियल सब गड़गड़ कऽ दैया तऽ सब ने भेल बाजल हमरा ने, लागत की अहाँके भेलै तोरा अरे हम अपन दुख के बात केना बतैयो तू हमरा मेटा देबा रे कथी भेलै ओ आँय रे की कहियो तोरो कनिया हो ओकरो कनिया है एहिमे तोहर हमर जवानी बुढ़िया मरि गेल कहिया हो कहिया ने मरले रहो एक महीना भऽ गेलै तैले तू कनै छहर और आ एखन तो हमर बुढ़िया रहती तऽ अनैते हमरो खिएती ते बुझियौ तऽ बाबू सब न जाइ छै एक दिन जाय वाला के के रोकै छै तै ला ई कैला कनै छथिन ए अपना दुनू पानी के देख के एकरा करेद फाटि गेलै अपना बुढ़िया के ध्यान कऽ लेलकै उ तऽ हाँ सबके जाय के है ए कनिया अहाँके एगो बात कहै छी कनि हमरा ला ताकबै फाटलो पुरान है भेटतै ने तऽ कऽ लेबै हम कथी कहै छै कनिया कहो ये करब हम आ ये तऽ आ बुढ़ारी में कनिया करथिन तऽ बेटा पुतोह हिनका घर में लोग की कहतै मन कखनो करतै कुछ खाए के लेल तब तू मना कऽ देबही आँय ओकरा मन ये कनिया बियाह के लिए दू कट्ठा बिकबो करते ना तो हम बेच के हम कऽ लेब अपन अखन। देख देखियौ जकरा दू दू गो बेटा है दू दू गो बेटी है सब हिनका बियाह करे के की आ कोनो जरूरत छै बुढ़ारी है पनीर खाए ला मन है ओकरा तरफड़ायल अरे तू रसगुल्ला के भी हम पनीरो नहीं खाओ अच्छा ठीक छन बाबू हमरा गांव में एगो बुढ़िया छै जे अंधरी छै ओ कुमारे रहि गेलै बुढ़ा गेलै लेकिन कुमारे रहि कनिया गेलै बड़ बियाह नहि नीक करतै बात कहै छ से कहला किया ने रहि गेलै कुमारे के तब बनाओ अंधरी रहै तऽ तऽ के देतौ बियाह ने। करतै से नहि भेटलै ओकरा देखे तहन ने बना के देतै तऽ देखेतौ ने सुनते ने बाबू कहे कनिया अनरी है तऽ अन्हरी है तऽ की भऽ गेलै बियाह नहि भेलै कुमार आय अवस्था में के केनो मिले तऽ तोरा करे पड़तौ हाँ कुमार लड़की अभी हिनका दै हमरो छियै कम कथी से लिए? कम नूनो तेल देखेते तहन ने भनसा कऽ के खिया देत आँय अगर हम खोजबो करबन तऽ नहि मिलतै जल्दी अब कुमारे भेल कोमनी धरा दिया कु बेचारी तरकारी भूते आ तू जाय से नीमक सब अपना कुछ अंदाज कऽ लै छै खाना पीना सब कुछ बना लै छै देखा केनो कनिया हेतौ ने हाँ हाँ तोर उजरल घर बसि जेतौ कनाइ छै ताहिसँ की अंदाज सब रहै छै ने अरे ठीक बात कहै छै चलबै ने एकरा तऽ हम बात चलबै हम तऽ अभी घर से खा कऽ चलि एलियै आ तू सब एखन तक खाइते रहै छै तऽ लगै छै केना जे रेस्टोरेंट में सब बैठ कऽ आ खा रहल छै आँय? ए ई बाबा मालकिनी। धाम के रास्ता छियै की ए मालकिनी आरो के लेबै छै भरि पेट खाओ देबै ने ए देहमे जान मालकिनी। रहतै तब ने काम करबै अहाँ देख रहल छियै खाना अभी खाइए रहलियै हँ जेना लगै छै गंगा नहाय लेल सिमरिया में सब बैठ गेलै हन आ सब आराम से बैठ कऽ खा रहल छै तऽ आँय? बुढ़वा के रोटी दऽ दियै आँय? हँ दियौ रे घरवा दऽ दियौ ने आब जे खैले से खैले रख खा ले भऽ गेलै बिच्ची रे रुकू ने भऽ गेलै पानि लऽ रे बिच्ची उखाड़ लेलही सब अखनी कहाँ उखाड़ले ने बचले ने अखनी गृहस्थी खा कऽ भरि तब दिन उखाड़बै। रोटी के है ना तऽ खतै ने तऽ फेर की सकतै है केना यहाँ जे छै से अहाँके सेहा करै छै कि जे 3 घंटा फोने पर लागल हन हँ ई जे छै से बुढ़वा के उठा के लेलकै एकरा बुते सकै छै आ से ई की कहलकै जे हँ बड नीक काम करै ए छै मालकिनी सकै नहि छै तऽ केना बियाह करतै फेर आ कहलकै जे हम लेकिन बियाह बाबू खा करब लेथिन रे घरवा खाना खेनाइ छोड़ आ घर पर जइहे तऽ खइहे चल लेट हो रहल छै कखन तू बिच्ची जे छै सब उखाड़ ली कि झूठ बोलै छै भऽ चल गेलै ए, मालकिनी कुछ भी भऽ जाए लेकिन खाना खुआ के हियाँ हिनका जाय देबै खाना खिया के तऽ भरि दिन हाँ। खाने खिबैत रहबै हाँ, तऽ की करतै हाँ? खटे से काम चलि जेतै की जाले खेतै ने तऽ काबो कहाँ से एतै खटतै कोना तऽ से बात तऽ पहिलिए कहतियै रहा नहि तऽ हम भरि दिन हमर दुल्हा जे छै 4 घंटा 5 घंटा हमरा सनक हमरा में की कमी छै? कमी तऽ सब ढोरबा में छै। अरे अहाँ नहीं ना बाजू गए फिर तू बची गया। है त किया अहाँ के करेजा पर चढ़ल तैयो हाय, किया छै अहाँ के करेजा पर चढ़ल शासन देखेतै? हाय, पहिले खबरदार चुप रहो। अहाँ खबरदार, अहाँ तीन चुप रहू। घंटा जे छै से मोबाइल पर हला हला लगले हन, तब गाना गेलके हन, रामायण केलके हन, ना। तब ई 4 घंटा से खा रहल छै। बुझाइ छै जेना कि 1000 रुपया दऽ देतै एक दिन के तेन हिनका खटि कऽ देतै। तेहन बुढ़वा के उठा के लेलके हन जे एकटा बिच्ची जे छै से नखे तऽ एक गप्पी उखड़ले हन। कखन हमर खेत रोपैते 5 एक तऽ कट्ठा? हिनका सबके अपने टेंशन आ खाओ पियो वला काय काय पड़ल नहीं रोपते अहाँके खेती। चलियो चल। हाय, नहीं रोपते। नहि रोपते तऽ हमहूँ जे छै से हमरा एहन जन नहि चाही। कथी ले हला हमरा ऐसन मालकिनी नहीं चाहिए, ऐसन गृहस्थनी नहीं हम चाहिए। कह देलहुँ नहि एकरा हम खेत माटि से हाँ, सुन खत्म। रे, जो तू हमरा खेत में नहीं, हम जाइ छी, हम दोसरे से खेत रोपबा लेब। हाय, कोई नहीं जाओ, एक तो कर्जा पर चढ़ के काम करबै, कोई नहीं जाओ, छोड़ दो ओकर खेती हाय, पर। देखियो ना दुनू जे छै से, हाय बुढ़बा तू हमरा खेत जे छै से नहीं आबि सकै छै, जा दुनिया देखेगा। हाय तू देखोगा दुनिया। अरे खबरदार, तू हमरा खेत अइले तऽ टांग झाड़ देबौ, मलकिन ई बात अहाँ की कऽ रहल छियै? हम सब भिनसर से बिट्टी उखाड़ लियै तऽ रोपबै अहाँके खेती ना। हाय, भिनसर से तोहर बहू जे छै से बड़ा लंबा चौड़ा भाषण बड़का भाषण नहि सरकारी करू। ओकरा बात रोपबै पर नहीं खेती जाओ। बाड़ी। हाय, चुपचाप रह, चुप रह। चलियौ, तू हमरा खेत में जे छै से नहि अइहे, तीनू के तीनू हम दोसर से रोपा लेब। मलकिनी सुन सुन, कथी ओकरा बात में लागल छी? हैं, उ तऽ ओनाहिते है कन्हरही खानदान के। रे हरही खन्ना, तोहर बहू केना बोल रहल छौ? हाय मर्दबा, हट हट हमरा साइलन से। देख देख लबै लही। छै बतिया बतिया, ओकरा से सबके बतिया छै या। ये तऽ तोहर सैं के खोटि लेतौ उ। कैला हैं, के की हमरा बेच लेतौ? कैला के हमरा साय में शक्ति लाज शरम नहीं लगै छै आबै छै अरे शक्ति। ढोरबा, तोरा बहू के अखन विश्वास नहीं भऽ रहल छौ, मन में शक्की छौ, तऽ ई जेबही तू दोसरा में धान रोपै ले? आइ ये ई चश्मा वाली बड़ सुंदर आइ, हम पहनबै चश्मा केना तऽ जे छै अच्छा से लगै। ये में सुंदर के बात कहाँ से एलै बीच में? तऽ ई चश्मा पहन के स्टाइल में कहाँ के छू देतै? हम कोनो रोटी तरकारी छै जे खा लेतै? अरे मलकिनी, ढोरबा, तू हैं? बहू के लऽ के घर में रह, केकरो खेत में तू धान रोपै ले नहीं, हमरा खेत में तऽ तू कभी अब टपबे नहीं कर। जो जो नहीं जाओ तोहर खेती, मलकिनी, जो मलकिनी देखू, टलकिनी कहाँ बिया हम उखाड़ लिए हन तऽ हम ही रोपबै। विश्व में तोरा से रोपेबे रोपेबे तऽ हम दोसर जन से रोपेबे, लेकिन तोरा से नहीं रोप, तोहर जो, बहू जो। से। ये मलकाय एक भोर से हम सब खुरचाई काटलू, अखन दोसर से रोपेबै? है जेकरा बहू के ढोरबा के बहू के हमरा पर विश्वास रहे छै, उ हमरा खेत में धान रोपत, फिर आगे चल के की बोलत, की हमरा नहीं नहीं बोलत विश्वास मौगी? है मौगी पर। हैं? ई चश्मा ये वाली अहाँ के पर हमरा खेते से विश्वास। ने मतलब है, जा, तू रोपा घर जात जा, ना। तू घर जा। हाँ, घर चल जा, के से के बतियाई दी। सुनो, जतेक जन सब बाप रे, आबै छै सब काम सब कई हमरा चौपट जे छै से करतै। मलकिनी प्रणाम, मलकिनी अहाँ के काम आर छै, धान आर रोपा गेलै? तऽ कहबै नहि, तऽ से 10 गो एगो जन के बोलबै छै तऽ 10 गो जन हमरा आगे ए, पीछे। जोना जोना तोरा सन 50 गो मालकिनी रोड पर घूमै छै। देख ले भाषा। रे ढोरबा, नहीं है तो नहीं है। सुना बुढ़वा, मलकिनी। नहीं है हमरा खेत। अहाँ स्थिर रहू ना। ये मालकिनी, अस्थिर अहाँ रहू ना। हम कहै छौ नहीं रोपेबो तऽ अरे नहीं छोड़ रोपेबो। कहाँ? तोरा कहाँ किया पकड़ै छै? तोरा तीनू से जे छै से हम अपना बिच्ची जे होना उखाड़ ले, हम दोसर जन एक खोजि भोरे लै छी। सब बिच्ची उखाड़ हाय, तू उखाड़ लेलियै तऽ की भेल? हम दोसर से जाइ छी रोपा लेबै। रोपा रोपावे देथिन ना, मालकिनी। रोपा हम नहीं जे छै से सुनू ना। रोपेबो तोरा आर सब। कहलियै नहीं रोपेबो तऽ नहीं रोपेबो। रोपि दै छी, रुकू ना। अब काज के चौपट कऽ देलकै। हैं? चौपट कऽ दै छै हम कहाँ। तू निकल निकल एतऽ से, तोरा एतऽ नहीं रहे के हौ। अहाँ कथी करबै तऽ अहूँ चलू आब। रखे तऽ रहली हन, बाप रे बाप, ये ना कहीं लोग खेलक हन, हैं? लोग खेलक हन ना। मालकिनी है तऽ बड़का वीआईपी है कहाँ देना, हम सब कथी छियै? तू जा यहाँ से। जाइ जा। छियै हम। मार। कहली ना यहाँ नहीं जाओ कर रोपे, कहि दे। नहीं जाओ सर रोपे, रुपया तोर बाप दे दोगे। हैं? आब की होतै की नहीं से नहीं जाए। हैं? कहलियै देहारी लगलै दूगो रुपया होतै तऽ ओकरे जे है गर्भवती है बेचारी हमर बहू, 3 महीना के है, ओकरा कहलियै जाँच करवा दीजिए से देखियौ आब ओहो जे है पाइ कौड़ी नहीं लगलै आब। ढोरबा, आइ हमरा एगो बात के खुशी मिललो। की? रो हमर घरवाली जे मरलै, बढ़िया केलकै मरि गेलै। से किया? रो एनाहिते हम काम ढूंढि लियै आ उ जाके लड़ि झगड़ि के काम के बिगाड़ि दे। आहि रो बा, एहिके मतलब तोरो बहु हरही खानदान के छला? एकदम बहुत हरही खानदान के छलो। कक्का, की भेला बुआ? सही कहल, आइ हमरो बड खुशी भेटैया। तोरा कथी के खुशी मिले हो? अरे हमर कनिया जे नैहर में चलि गेल तें दुआरे, नहीं तऽ हमरो कनिया एहने हर जाइ छल। तब तऽ तीनू गोरा के तऽ तेहने है रे। हाँ बुझलह। तोरा तऽ नीक भेल जे भने बहु सब सकाल मरि गेल। हाँ। बुझलह कि ना बुझलक? हम तऽ कहिया के कहिया से कहै छै भगवान के कि कहिया एकरा जे चोला उठा लेतै से हम कतौ आनंदी में रहिती। हैं? बड़ कोनो काज के सुलटा अबै छी, के उल्टा दै है। सब बात काम चौपट भऽ जाइ है। आइ केहन चिकन देहारी हेती तेँ 130 रुपैआ बर्बाद भऽ गेल। आइ भोरसँ लागल छलहुँ बिया उखाड़ैमे। 130 रुपैआ हमरो होइता तऽ कनियाके बिदागरी करबै लए जैतहुँ। आइ भरि दिन बैठारिये रहि गेल कक्का। आब तक कुछो नहि भेलै, ना तोरा काज भेलै, ना हिनकरे काज भेलै, ना हमरे काज भेलै। देख लेलियै श्रोता बंधु, हमर बहु बातके कते उलझा देलकै। ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, कोनो काज प्रेम से होइ है, झगड़ा झाँटी केला से नहि होइ है, बुझलहुँ कि नहि? हायो जाय कतऽ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।